भारत आ पाकिस्तान बीच तनाव अखन फेरसँ उत्कर्षमे पहुँचल अछि। भारत पाकिस्तानके पंजाब प्रांत आ पाकिस्तान प्रशासित कश्मीरके विभिन्न 9 स्थानमे क्षेप्यास्त्र प्रहार कऽ कऽ आ सैन्य कार्रवाई कऽ कऽ जे आक्रमण केलकै ओहिके बादमे तनावपूर्ण स्थिति बढ़ल छै आ ई तनावपूर्ण स्थिति अखन उत्कर्षमे पहुँचल छै। भारत जे ई 9 स्थानमे आक्रमण केलकैए पंजाब प्रांतके आओर भारत प्रशासित कश्मीर पाकिस्तान प्रशासित कश्मीरके विभिन्न स्थानमे जे आक्रमण केलकैए ओहिके बादमे की भारत आ पाकिस्तान बीच फुल फेज युद्ध शुरू होबऽ लागल छै से शंका उपशंका बढ़ैत जा रहल छै। भारत पाकिस्तानमे जे ऑपरेशन सिंदूर नामके अभियान चला कऽ विभिन्न 9 स्थानमे मिसाइल आक्रमण केलकै, जाहि आक्रमणमे पड़ि कऽ भारतीय संचार माध्यम सबके अनुसार लगभग 100 गोटेके मृत्यु भेल छै, मुदा अंतर्राष्ट्रीय संचार माध्यम सब 26 गोटेके मृत्यु भेल पुष्टि केलक अछि। तथापि कतेक गोटेके मृत्यु भेल छै एहि बातके पुष्टि होबऽके अखनो बाँकी छै। मुदा सबसँ बेसी चर्चा जे भऽ रहल छै जे भारत एहि सैन्य अभियानके नाम ऑपरेशन सिंदूर किया रखलकै, ऑपरेशन सिंदूर किया रखलकै से अखन सामाजिक सञ्जालसँ लऽ कऽ आम जनमे सेहो चर्चाके विषय बनल छै जे आखिर भारत ई सैन्य अभियानके नाम ऑपरेशन सिंदूर किया रखलकै। कोनो भी शक्ति राष्ट्र जे होइ छै अपन सैन्य अभियान जे चलबै छै तऽ पूर्व तैयारी करै छै जे कहिया सैन्य अभियान कयल जाय, कोन ठाम कयल जाय, केना कयल जाय आ लक्षित वर्ग की रहतै से पहिनहि तैयार कयल जाइ छै आ ओहिके महत्व दर्शाबऽके लेल ओहि अभियानके नाम राखल जाइ छै। वएह अन्तर्गत भारत सेहो ओहि अभियानके नाम रखलकै, लक्ष्य तय केलकै आ कहिया करब से ई सब गोप्य राखि कऽ ई अभियानके मूर्त रूप देलकै। मुदा सबसँ बड़का बात जे पहलगाममे जे आक्रमण भेल रहै बीतल अप्रील 22 तारीखके जे पहलगाममे आतंकवादी आक्रमण भेलै ओहि आक्रमणमे पड़ि कऽ 26 गोटेके मृत्यु भेल रहै। गौर करऽवला बात ई छै जे 26 गोटे पुरुष रहथिन, महिला सब नहि। आ संगे एकटा बात आरो सामने एलै जे धर्म पूछि कऽ मारल गेलै। आ ई अलग बात छै जे एक गोटे कश्मीरके मुस्लिम धर्मावलंबीके सेहो मृत्यु भेल रहै, किया तऽ ओ आतंककारीके रोकऽके प्रयासके क्रममे हुनका मारल गेल रहै। आ जाहिके बादमे 26 गोटे पुरुषके जे मृत्यु भेलै आ जाहिमे एक गोटे नेपाली सुदीप न्यौपाने सेहो रहथिन, ई 26 गोटेके पत्नीके जे मांगके सिन्दूर उजरल से सोचि कऽ भारत वएह महिला सबके न्यायके मूर्त रूप न्यायके लेल ई ऑपरेशनके नाम ऑपरेशन सिन्दूर रखलकै आ हुनका सबके जे कहबै तऽ न्याय दियाबऽ सफल भेलियै से विभिन्न मंत्री सब जे छथिन भारतके, ताहिपरसँ भारतीय प्रधानमंत्री सेहो संगे ई अभियान जारी रहतै सेहो कहल गेल छै। इम्हर ई अलग बात छै जे पाकिस्तान सेहो जवाफी कार्रवाई करबै से चेतावनी दऽ चुकल छै। सबसँ बड़का बात जे ई जे ऑपरेशन सिन्दूर भेलै ओहिके बादमे भारतीय सेना एकटा प्रेस कॉन्फ्रेंसके आयोजना केलकै, जाहि प्रेस कॉन्फ्रेंसमे 2 गोटे महिला सैन्य अधिकारी ओहि ऑपरेशनके विषयमे पूरा विस्तृतमे जानकारी करौलखिन। ओ 2 गोटे सैन्य अधिकारी छलखिन, सोफिया कुरैशी आ वामिका सिंह। दुनू गोटे महिलाके किया चुनल गेलै? भारत महिला सशक्तिकरण देखाबऽके लेल आ संगे अल्पसंख्यकके केना कऽ सम्मान कयल जाइ छै सेहो विश्व समुदायके देखाबऽके लेल यएह दुनू महिला अधिकारीके ऑपरेशन सिन्दूरके विषयमे विस्तृत जानकारी देबाक लेल पत्रकार सम्मेलनके आयोजना कयल गेल रहै। ओना जाहि समयमे आब चर्चा करब जे नेपाल किया नहि प्रतिक्रिया अखन धरि जनौने छै। जाहि समयमे ई आक्रमणके बादमे पूरा विश्व समुदाय अपना अपना दिससँ प्रतिक्रिया देखा रहल छै, ओहि समयमे नेपाल चुप्पी सधने छै। जखन कि अप्रील 22 तारीखके जे पहलगाममे आतंकवादी आक्रमण भेलै ओहिके बादमे नेपालके प्रतिक्रिया आयल रहै आ आतंककारी आक्रमणके निंदा सेहो केने रहै नेपाल। मुदा ई जे भारतके जे एयर स्ट्राइक भेल यऽ पाकिस्तानमे, ओहिके बादमे अखन धरि नेपालके प्रतिक्रिया नहि आयल छै। मुदा नेपालके संसदमे एहि विषयमे बातचीत उठल छै आ कूटनीतिक रूपसँ बढ़िआँ तरीकासँ प्रस्तुत होबऽ लेल सेहो नेपालके संसदमे सांसद सब नेपाल सरकारके सुझाव देने छै। ओना परराष्ट्र मंत्रालयके अनुसार एहि विषयमे छलफल भेलाके बादमे मात्रे ई घटना पर प्रतिक्रिया देब से जनौने अछि। अखन ओना जे कहबै तऽ नेपाल जे अखन सार्क राष्ट्र सबके अध्यक्ष राष्ट्र सेहो छै, मुदा अखन धरि ई भारतके एयर स्ट्राइक आ भारत पाकिस्तान बीचके तनावपूर्ण जे स्थिति अखन सृजना भेल छै ओहिके विषयमे अखन नेपाल सरकार कोनो प्रतिक्रिया नहि जनौने छै। इम्हर जे देखबै जे भारत जे एयर स्ट्राइक केलकै, 24टा मिसाइल आक्रमण केने छै कहल गेल छै विभिन्न 9 स्थानमे मिला कऽ। ई 9 स्थानमे जे मिसाइल आक्रमण कयल गेल छै तऽ राफाल, मिग 29 आ सुखोई 30 के प्रयोग कऽ कऽ ई मिसाइलके आक्रमण कयल गेल पाकिस्तानी संचार माध्यम सब सेहो जनौने छै आ भारतीय संचार माध्यम सब सेहो एहि बातके पुष्टि केने छै। ओना पाकिस्तानी संचार माध्यम सब ई बात के दावी सेहो केने छै जे 5टा लड़ाकू विमान हमसब नीचा झाड़ने छी। अर्थात यदि ई सत्य होइ छै तऽ भारत के रणनीतिक हिसाबसँ ई सबसँ बड़का घाटा लगतै। यदि ई 5टा लड़ाकू विमान खसाबऽके बात सत्य साबित होइ छै तऽ ई रणनीतिक हिसाबसँ किछु हद धरि भारतके लेल घाटाके विषय सेहो भऽ सकैए। ओना कहबै प्रतिक्रिया स्वरूप तऽ पाकिस्तान सेहो भारत प्रशासित कश्मीरके सीमा नजदीक एल ओ सी मे गोलाबारी सेहो शुरू कऽ चुकल छै, जाहिमे पड़ि कऽ 10 गोटे भारतीयके मृत्यु भेल भारतीय संचार माध्यम सब जनौलक अछि। ई सब देखलाके बादमे लगै छै जे कि भारत आ पाकिस्तान बीच फुल फेजके युद्ध शुरू होबऽवला छै।